देखियो साथी सब है ना, अभी हमरा गांव में एगो समूह महिला सबके खुजल हवे, ते में हमर my join है। आ देखियो कथी देले, गिफ्ट देले की, आ कुछ पैसा भी ले ले हवे। देखो अभी ई देखियो, ई नेपाली संस्था द्वारा है ना, एगो एनजीओ द्वारा ई हवे स्प्रेयर देले, मैनुअल स्प्रेयर। अब एकर अनबॉक्सिंग करै छी। हां, चालू स्टार्ट। बढ़िया से डालिए तो पूरे देखो। देखिए आब निकल तो कथी कथी सब हो से सब। खाली ना ले लू तो नहीं भरा ले लू जी ये। ए भाई, देखी देखी कथी सब निकल लो। एगो पर 14। ले तू कैमरा पर हाथ है या निकल गया। और ये सब निकल गया। इतना सामान दिया है। कितना? इतना सामान दे देलको ना। डिब्बा खोलो ना यार। आठ का एमे नहीं कुछ। वाह, उ झापना खोलो ना, ओकर टंकी के खोलो ना डिब्बा। देखो, ओहिमे कथी सब है। एमे कथी है? छन्ना है। पानी के छन्ना। ठंडा ठंडा छू। ई ये ना होले। हाँ, पाइप। पाँच की। बेल्ट। बेल्ट। ए दूगो बेल्ट हो। पानी हो, पानी। देखी देखी कथी सब हो। कथी कथी है, कथी है? सब वही में के है। सब वही में क्या हो, ई जाते वाला हम जाएंगे। हाँ, जानते वाला वही वाला। कितने सामान दे ले, वाह, चार्जर। ओ my shoes. Oh my God. सामान हो। कितने सामान? टीएमटी। हाँ, ए मत देखो। बौआ के चलाओ ना बुझाइ छै। इतने सामान दिया है, इतने सामान दिले। देखियो, एनजीओ द्वारा आ जमा है ने, ई टोटल 1400 नेपाली लगल। तो के बाद है ना ई सामान दिल का। आ एनजीओ में है तो बट फ्री में देवे के चाहिए। फ्री है ना, पैसा ले ले अब, 1400 रुपया ले ले अब तब एते सामान मिली। मात्र टंकी के है ना सामान दिल का, जे अथी दवाई उवाई छीटे वाला ना भैया, से खेती पाती करे के लेल ई 1400 रुपया टोटल लगल। और ई चार्जर वाला हवे, एगो खासियत हवे, ढोवो ले ले हवे ना, त ई चार्जर वाला हवे ई। आ एगो के ओ देल किया या है इसे। आ इहो सब महिला सब है ना समूह में है। आ देखियो, एकरो मम्मी है ना समूह में है, तो एकरो मम्मी के ई देले है टैंकी। आ एगो और सामान देले एकरा मम्मी के। देखियो, एगो और सामान देखियो कथी देले है एकरा मम्मी के। सुमन के मम्मी के ई करप्टन करप्टन मोटर देले है। देखियो, एते सामान देल के। आ ई करप्टन मोटर के है ना समूह वाला 5000 नेपाली लेल के, तै के बाद है ना देल के ना रे। हे हे, अब एकरा धो दै छै एमे। मिलै छै नेक्स्ट ब्लॉग में। जय श्री राम।